यदि बनै लए चाहै छी अपन फील्ड के स्मार्ट और किंग, तो शुरुआत करू पब्लिक स्पीकिंग। नमस्कार, स्वागत यऽ इंस्पायरिंग your life channel पर। हम Shyam Yadav, content creator, direct seller और डिजिटल इन्फ्लुएंसर। आइ हम अहाँ पब्लिक स्पीकिंग के उ बात बुझेल जाइ छै जाहिसँ हम अहाँ एकटा पब्लिक स्पीकर कहि कऽ रिनाउन रहबै, चिन्हेबै। तऽ सबसँ पहिले बुझै छियै ककरा कहै छै पब्लिक स्पीकिंग। सिंपली हम अहाँ बुझै छियै टू इम्प्रेस, इन्फॉर्म और influence people is called public speaking. देखियौ, पब्लिक स्पीकिंग के मेन मकसद की रहै छै? अपन बात दोसर के बुझेनाइ। दोसर कहैके मतलब चाहे 2 आदमी, 4 आदमी और एकटा बड़का मास। यदि ओकरा हम अहाँ कोनो टॉपिक पर डिटेल में कोनो भी बात करै छियै, ओकरे हम अहाँ की कहै छियै? पब्लिक स्पीकिंग। तऽ सबसँ पहिले हम अहाँ ई बुझै छियै पब्लिक स्पीकिंग किया जरूरी छै, why public speaking is necessary. एकर सबसँ पहिले 4 स्टेप के बात बुझै छियै। ओ 4 स्टेप के माध्यमसँ हम अहाँ ई चीज पता कर लेबै जे किया पब्लिक स्पीकिंग जरूरी छै। नंबर 1, पब्लिक स्पीकिंग एहि दुआरे जरूरी छै कियाकि हम अहाँ रिनाउन और पब्लिक फिगर बनै लए चाहै छियै, ताहि दुआरे पब्लिक स्पीकिंग करनाइ जरूरी रहै छै। Because बहुतो आदमीमे अपन एकटा इमेज खड़ा करै लए चाहै छै, जाहि कारण हमरा अहाँके अपन एजेंडा दोसरके बुझबऽ पड़ै छै। और जब ओ एजेंडासँ कोइ भी आदमी इम्प्रेस भऽ जाइ छै, तब हम अहाँ एकटा पब्लिक स्पीकर और पब्लिक स्पीकिंग के एकटा दिग्गज व्यक्ति छै ओ कहि कऽ चिन्हा लगै छै। नंबर 2, टू क्रिएट वन आइडेंटिटी, मतलब अपन पहचान बनबै के लागि हमरा अहाँके पब्लिक स्पीकिंग करनाइ बेहद जरूरी रहै छै। यदि अहाँ टीचर छियै, स्टूडेंट छियै और प्रोफेसर छियै, साथे एकटा बिजनेसमैन छियै, तऽ अपन एकटा पहचान क्रिएट करे खातिर एकटा बेगले किसिमके आइडेंटिटी क्रिएट करऽ पड़ै छै, जे पब्लिक स्पीकिंग के माध्यमसँ आसान छै। ताहि दुआरे पब्लिक स्पीकिंग हरेक आदमीके सबसँ आवश्यक पड़ैवला एलिमेंट अंतर्गत पब्लिक स्पीकिंगो पड़ै छै। नंबर 3, प्रेजेंटेशन। देखियौ, हम अहाँ अपन करियर के जे स्टार्ट करै छियै तऽ बहुत स्टेजमे बहुत किसिमके प्रेजेंटेशनके जरूरी पड़ै छै। स्टूडेंट रहै छै, ओकरा भाइवा दैके लागि प्रेजेंटेशनके जरूरी पड़ै छै। एकटा जॉब होल्डर रहै छै, ओकरा इंटरव्यूके लागि प्रेजेंटेशन दैके जरूरी रहै छै। एकटा बिजनेसमैन रहै छै तऽ ओकरा अपन प्लान एंड पॉलिसीके प्रेजेंटेशन दिअ पड़ै छै। एकटा लीडर रहै छै तऽ जनताके कन्विंस करै खातिर प्रेजेंटेशन दिअ पड़ै छै। तऽ यदि जिंदगीके कोनो भी सेक्टरमे जाइ लए चाहै छियै तऽ हमरा अहाँके प्रेजेंटेशन बेहद जरूरी रहै छै। और प्रेजेंटेशन के लागि पब्लिक स्पीकिंग एकटा बहुत बेस्ट माध्यम छियै। नंबर 4, टू इम्प्रेस एनी वन। देखियौ, ई बात सुनिते सबके एकटा बेगले किसिमके खुशी और एकटा आनन्दके महसूस आबै छै। Because आइ हरेक आदमी ककरो ने ककरो इम्प्रेस करै लए चाहैत रहै छै। और खास करिके यूथ सेक्टरमे देखबै एकटा बॉयज हमेशा चाहैत रहै छै कोनो ने कोनो गर्ल्सके इम्प्रेस करि दी और गर्लफ्रेंड बना ली। तऽ इम्प्रेस करैके लागि हमरा अहाँके पब्लिक स्पीकिंग के उ कला जानने लए एकदम जरूरी रहै छै, जाहिसँ हम अहाँ अपन गर्लफ्रेंड हुए, अपन पेरेंट्स हुए, अपन टीचर हुए, अपन कॉलीग्स हुए, अपन बिजनेस पार्टनर हुए, हर कोई के इम्प्रेस करैके लागि आदमी पब्लिक स्पीकिंग सीखै लए चाहै छै और ई सीखनाइ बेहद जरूरी छै। देखू, हम अहाँ ई चीज बुझि गेलियै किया पब्लिक स्पीकिंग जरूरी रहै छै। आब हम अहाँ ई बुझै छियै जे कोना कऽ पब्लिक स्पीकर बनि सकै छियै, मतलब how to become a public speaker. तऽ एहिके लागि जस्ट हमरा अहाँके 5 स्टेपके प्रोसेस छै, जे हम अहाँ 5 स्टेपके फ्लो करै छियै तऽ एकटा बढ़िआँ पब्लिक स्पीकर कहि कऽ अपन नाम क्रिएट करि सकै छियै। नंबर 1, चूज your hobby. देखियौ, अहाँ पब्लिक स्पीकिंग करै लए चाहै छियै और पब्लिक स्पीकर बनै लए चाहै छियै तऽ सबसँ पहिले अहाँके पता होना चाही अहाँके हॉबी की छियै, अहाँके इंटरेस्ट की छियै। जब अहाँके हॉबी और इंटरेस्ट पता चलतै ओकर बादे ओहि टॉपिकके अहाँ बढ़िआँसँ कवर करि सकबै, ओहि टॉपिक पर बढ़िआँसँ अपन विचार राखि सकबै और जे विचार दोसरके मन पड़तै तऽ ओकर अगाड़ीमे अहाँ एकटा पब्लिक स्पीकर रहबै। ताहि दुआरे अहाँ सबसँ पहिले अपन हॉबी और इंटरेस्टके पहिचान करू। नंबर 2, कलेक्ट रेलिवेंट टॉपिक। देखियौ की छै, अहाँ हॉबी चूज कर लिए तऽ ओहने रिलेटेड टॉपिक सब की की छै। मानो फॉर एग्जाम्पल अहाँ पॉलिटिक्स करै लए चाहै छियै तऽ पॉलिटिक्ससँ रिलेटेड टॉपिक सबके अहाँ की करू, कनेक्ट करू, कलेक्ट करू। जब कनेक्ट करबै तऽ पब्लिकके वएह बात बुझा सकबै। यदि हम अहाँ ओहने टॉपिक सबके क्रिएट करके राखबै तऽ पब्लिकमे जाकऽ राजनीति की छियै आओर केना कऽ राजनीति करबाक चाही ई चीज बता सकबै। यदि अहाँ एकटा जॉब होल्डरके लागि प्रिपरेशन करि रहल छियै तऽ जॉबमे केहन केहन किसिमके टॉपिक आबै छै ओहिसँ रिलेटेड टॉपिक अहाँ कलेक्ट करबै आओर एकरे दोसरके साथ कनेक्ट करबै तऽ एतऽसँ अहाँ पब्लिक स्पीकर कहि कऽ चिन्हा सकै छियै। ताहि दुआरे रेलिवेंट टॉपिकके कलेक्ट करैके ज्यादा फोकस करू यदि पब्लिक स्पीकर बनै लए चाहै छियै तब। नंबर 3, देखियौ 2 स्टेप हम अहाँ कंप्लीट कर लिए। सबसे पहले टॉपिक चूज कर लिए, ओकर बाद ओहने रेलिवेंट टॉपिक सबके की कर लिए, कलेक्ट कर लिए। आब थर्ड नंबर में हमरा अहाँके की करऽ पड़ै छै, टू प्रिपेयर स्पीच। देखियौ अहाँ दोसरके बतेबै, दोसरके बतेबै की बतेबै, ओ स्पीच एकदम बढ़िआँसँ प्रिपेयर करके राखि लियौ। आओर ओ प्रिपेयर ओनली मेंटल लेवल पर नहि राखू, रिटर्न फॉर्ममे राखू। रिटर्न फॉर्ममे राखबै तऽ अहाँके टॉपिक नीचा ऊपर ज्यादा नहि हेतै। अहाँ जे बात करै लए जेबै तऽ अहाँ वन बाय वन टॉपिक पर बात करबै। ताहि दुआरे अहाँ की करू, स्पीच जखनी प्रिपेयर करै छियै तऽ सबसँ पहिले की करू, कते घंटाके स्पीच करै छियै ओहिके लागि टाइम मैनेज करि लियौ। आओर साथे साथे ओहिमे अहाँ कोन कोन टॉपिक पर बोलबै एकदम अहाँके स्पीचमे वन बाय वन कलेक्ट करके राखि लियौ, जाहि कारणसँ अहाँके स्पीच एकदम सही रहतै आओर स्पीचमे टू the point बोलबै जे आदमियोके नीक लागतै आओर अहाँके फैन फॉलोइंग, अहाँके फॉलोअर्स दिन के दिन इंक्रीज हेतै। नंबर 4, डिलीवर your speech confidently. देखियौ कॉन्फिडेंट एकटा एते बड़का चीज छियै, हर एक आदमी वही पर इंस्पायर होइ छै, इन्फ्लुएंस होइ छै। यदि अहाँ एकटा बढ़िआँ टॉपिक क्रिएट कर लिए और वही टॉपिक के कॉन्फिडेंट तरीका से रिप्रेजेंट नहीं कर लिए तो ओकर मैसेजे दोसर कोई नहीं बुझि सकते। तो यदि ओहि मैसेज के हर एक तौर तरीका से यदि दोसर में बुझाबै लए चाहै छियै, ओकर माइंड में घुसाबै लए चाहै छियै, ओकरा ओहिके बारे में बढ़िआँ से समझाबै लए चाहै छियै, तऽ अहाँके स्पीच में 100% कॉन्फिडेंट होनाइ जरूरी छै। बिना कॉन्फिडेंट के अहाँके स्पीच जस्ट एकटा भाषण छियै। देखियौ यदि अहाँ करै लए चाहै छियै दोसर पर, मतलब यदि अहाँ करै लए चाहै छियै अपन फॉलोअर्स पर शासन, तऽ कॉन्फिडेंट तरीकासँ करू भाषण। नंबर 5, टेक फीडबैक। देखियौ ई सबसँ बेहद जरूरी एकटा पब्लिक स्पीकर के गुण छियै और एहन जरूरी गुण छियै जे टू गेट अ फीडबैक। देखियौ बहुते आदमी की करै छै, अपन स्पीच देलाके बाद ओतहिसँ लागै छै हमर काम कम्प्लीट भऽ गेलै। लेकिन यदि एकटा पब्लिक स्पीकर बनै लए चाहै छै तऽ आब बुझू अहाँके काम ओतऽसँ शुरू भेलै। कथी लए ओतऽसँ शुरू भेलै? किएकि अहाँ जे बात बोललियै, जे स्पीच डिलीवर करलियै, एकर फीडबैक केहन छै, कोन चीज सही रहलै, कोन चीज गलत रहलै, ई जते भी ऑडियंस छै हर एक ऑडियंससँ फीडबैक लियौ। आओर फीडबैकसँ की करू, जे चीज बेस्ट रहै ओकरा रिपीट करू, जे चीज वेस्ट रहै ओकरा इम्प्लीमेंट करू। इन this way अहाँ एकटा बेस्ट पब्लिक स्पीकर कहि कऽ पब्लिक पर्सन बनि जेबै आओर एकटा फेमस पर्सन बनि जेबै। वीडियो नीक लागल हैत लाइक करब, कमेंट करब आओर उत्साह बढ़बैके लागि चैनलके सब्सक्राइब करब। बहुत बहुत धन्यवाद।